इहो मिस्त्री सबके मोन माति गेल छै की मान हानि मुदा जे करबै एकरा बाप से भेंट नहि हम करा देलियै तऽ फेर कदी ले कहने रहियो लोक के सीमेंट जे सड़बै छै से हलिए लिए तऽ बच्चा के ये ल अहाँ कतऽ जाइ छियै बौआ के दए कऽ आ मिस्त्री ले जाइ छियै नहि देखै छियै सबटा सीमेंट जे छै से अथी पथल भेल जाइ छै हेतै जाउ बढ़िया मिस्त्री के आनब उ मिस्त्री तऽ आधे काम छोड़ि कऽ चलि गेलै आधा काम करने छै ओ आधा काम आब दोसर मिस्त्री के आनबे करै लए तऽ कते खुशामत करबै एक महीना से तऽ खुशामते करै जा छी दिन एक बेर कह दिअ ने आ माय जे देखतै ओ सीमेंट पत्थर भेल जाइ छै तऽ कम ने बजत कतऽ रहै छै ई बकललहा तकर थाह नहि छै क्षति हमरा भए रहल छै बुझली ने रे कतऽ गेल रही बुलै लए हँ बुलै लए जाइ छै मिस्त्री ले जाइ छै कुछो घरमे की भए रहल छै कोनो चिन्ता तोरा फिकिर छौ कि नहि छौ और चिंता फिकिर आब कते हेतै जे कखनी कहाँ से चिंता फिकिर लेने छी एतऽ या तऽ हेल ना हेल ना माथा चल ना हेल ना घर पर देख देख कोन क्षति हमरा भए रहल छै एते सीमंटी जे हमरा दूर भए रहल जखनी जे जाम भए गेलै ढेकरी भए गेलै पत्थर भए गेलै 800 रुपआ बोरा 850 रुपआ बोरा सीमंटी आबै छै आँय आइ के बीच छूटे छै पैसा सीमंटी वाला के देल तोरा की कहै छौ मिस्त्री मिस्त्री जाइ छै हमरे पर फोन कऽ लगै छै जे भी ओकरा तन कए कऽ लाबही तब ने ओ हमरा ओ सीमेंटी काम हेतै सठि जेतै सीमेंटियो सठि जेतै कामो भए जेतै पत्थर भए गेलै रे हँ कहै छै दोसर ठिना काम पकड़ना छै तोरे टा काम करबै तहीमे पेट भरतै हमरा तऽ दोसरो मिस्त्री लए जेबही तऽ नहि हेतौ ओहिमे हमर कोन दोख छै तोहर कोन दोख छै अरे ओ नहि एलै तऽ दोसरो लए जैती तेसरो लए जैती तब ने मिस्त्री भेटतै आधा काम करना छै ओ आधा करतै दोसर तेसर तऽ ओ नहि आबे तऽ की करबी एकरा सफल बना देबही ई 4000 के 5000 के सामान जे छै ये छै ने हैं जो अपने ले मिस्त्री लो अपने से जेबै हमे तू जेबी तबे पट पड़तै ओकरा हमरा तऽ गुदानबे ने करै छै आइ तऽ जाइ छियै कनि मङ्गनी नहि कहै छियै 1100-1200 टाका रोज तीरै छियै कोन दशा भेलै हमरा एक बोरा दू बोरा आबै छै देखै छै हमरा तऽ बाप रे हमरा दिमाग हमर खराब भए जाइ तऽ 850 जौन रुपआ अपने बोरा जकरा- सीमंटी एकटा टका नहि कम होइ छै तऽ गाड़ी पर लोड करत हे सीमंटी अरे जो न आबो जो न जो अपने से जो कै दिना गेलियै हमरा टेरबे ने करै छै तोरा नहि टेरै छौ हँ मांग करी ने मांगनी आबै छौ कहै लए तोरा पैसा दै छौ ने तोरा रोज हमे कोन घर छै ओकर हमरा देखा दऽ पहिने हम अपने से जाइ छियै देखी की कहै छियै ओकरा हमे अशोक बाबा के दोकान के अगाड़ी में घर छी ना ओ टीन वाला ओकरे घर छै नहीं तऽ अथी वाला घर छी ओकर अरे चल ना हमरा अलगो से देखाइयो दिह तोरा बड़ डर होइ छौ ककरो से मंगनी नहि काम करबै छियै जे डर हेतै ए कतऽ हाँ तो काम करे ले नहीं जेबो हमें जो काम करे तोरा ठाम जेबो हम नहीं जेबो जो एठमा से भए गेल हँ भैया देखै छी हमरा फटकारे छै इएह छै ने हँ एकटा बात कहू तऽ बौआ कथी लए एकरा फटकारै छी आधा काम तू घरके कए लेने छी तब ओहिमे दोसर मिस्त्री कोइ एतै सीमेंटी हमर जाम भेलै छै पत्थर भेलै छै ढेकरी बान्हि देलकै तो पत्थर है जो तो हम की करबो पैसा दै छी टाइम पैसा दै छी हाँ? अच्छा एने दे जे कथी बसिया भात दै छौ चुप तब ने एकरा पटरी खाइ छै कतहु जाइ छै तऽ हमेशा अनटटले वाला बात बजे मन एना सुन ने ए तऽ तोरा रसगुल्ला वाला बात बजियौ एगो एगो हमरो हमरो ई काम नहि हुआ देतै आ नहीं काम अरे कर नहीं। के नहीं बजत रहे छो जो काम करैत रहे छी ओ काम करके मन सुन ने छोड़ बौआ, भाई बात हम केलिए तोहर खर्च हम नहि देबै पैसा तोरा हम नहि देबै जान देबै चल ने सीमंटी कनि दूर भेलै छै हमरा नहीं जेबो सीमेंटी अगर पत्थर हेतै ने तऽ तोरो हम पत्थर बना देबो से कहि देलियौ हम देखी त केना बजै छौ इएह से बजै छौ तोरे काका तऽ बात सही है कहै सीमंटी खराब भए गेलै हमर तोहर तऽ घर कहिया ने प्लास्टर भए गेल रहै तो अगर तू टाइम पर पैसा देती तब चल तोहर जे पैसा छौ ने हम हाँ। सबटा दए देबौ चल अब ओना हम नहीं जेबो अब ठेका पता पर बात कर अरे ले ठीक है पर बात कर दे कर दे गप करा देबी हमरा कि नहि करा देबी करा देबी कि नहि बात हाँ पूरा रूम के अंदर बाहर प्लास्टर कराए हाँ। 50,000 टका लगतो। कते 50,000। बाप तक नहीं जे 50,000 टका। दिन में 10 बेरी गिने छै 50,000। छी ककरो तब एकरा लड़ाइ भए छै बकलला, तब तोरा लड़ाइ के करू तऽ पटरी नहि खाइ छौ तोरा, अही मुँह चलतौ, बुझली ने? चल जाइत रहबै हम एहि हमे हम एतबी कहै छियौ, हम 50,000 के काम हमरा नहि ने छै ओते हैं। ठेका पटा अनाज आब रोज में काम करबो तो घाटा लगते। अब जे भी काम करबो हम ठेके पटा काम करबो। घाटा लगतो तो ले ली, कथी लो नहीं लेती। आ जो ना दूसरा गैर मिस्त्री भेजे मजदूर ले। नहीं रहो तो नहीं लेती। कहै छी हम बड़का मिस्त्री छै। देखै छी केना बड़का बोलो? हुड़िया मिस्त्री छै। बिना मिस्त्री केना एते दीवार जोड़ देलियो? हां, राज मिस्त्री से हमरा से बड़का मिस्त्री कोई छबो न करै काम छै। करबै के छै ने, हमर सीमेंटी खराब भेलै छै, हमरा कोना के सीमेंटी सठबऽ दे, हम दोसरे मिस्त्री से हम डालै आर। बदले गप कर, गप कर। अरे सुन ने बौआ। हां। चल हमरा ओ सीमेंटी जते छै ने, हाँ। ओकरा सठा दे, काम कए दे, आ तकर बाद तू ठीके पतर लए लिअ। ओ बात तऽ ठीक छै, लेकिन जे पैसा बचल छै उ दए दही। हां। बुझली? आ चल तब हम जेबही तब ने लेबही। जेबो ने, पहले तऽ पैसा पेमेंट कर तब हम जेबो। ना नहीं। पैसा कते बचल छौ? 200 टका बचल छौ, तही ने पैसा बचल छौ। जेबही काम करबही तब ने पैसा लेबही। जे पैसा बचल छौ ने उ दे आ तब जेबो काम करे के लेल। कते पैसा बचल छौ? 200 टका बचल छौ तही में ना। अरे भाई, गरीब लोग के लिए 200 रुपया बहुत भए जाइ छै ने। हमरा घर में बाल बच्चा नहीं छै, उ 200 रुपया हेतै ने तो नून तेल हरदी आनि के देबै घर में। तो बाल बच्चा के हमरा एठना दे दे ना। देखो हे गो मे हमरा ई नहीं हुआ जते, ई तू ही सीमेंटी का नाश करबी, बुझली? तू हमे जाइ छियै कतौ तऽ तू हमरा संग नहीं आन, तोरा हम झाँटि देबो। कहली कथी लए हमरा जाय लए? हम तऽ कहलियै चल हमरा घर देखा दे मिस्त्री के, तऽ तू एली ओकरा से लगै ला। आँय, एक तऽ हमरा क्षति भए रहल यऽ। ले ना नहीं या। ना नहीं, आ ई बकलहा कतौ हमरा सब चीज हमरा ई नाश करत हमरा। जते देर हम दीवार नहीं जोड़लियो, एक एक टा ईंटवा के जोड़े छलो, गिने छलो, कहीं क्या ईंटवा मिस्त्री जोड़लिए, कनी हमरा बता दिया ना सब हिसाब। नहीं मिस्त्री नहीं बुझै छै, ओते माथा ओते लौ नहीं छै दिमाग के। हाँ। ओकर बात हटन, बात तऽ सब चीज के हम ने केने छी अहाँ से। हाँ। तऽ हमरा बात पर चलबै कि ओहि बकलहा के बात पर चलबै? आ चलिए अहीं के बात हम चलै छी। चलू, हम अहाँके ओ 200 टका दए देब। हे कनि सीमेंटी सटा, अहीं कहलियै एते सीमेंटी लिअ, एते गिट्टी बल, अहीं जे एना करबै तब हेतै, क्षति भए जेतै। 850 रुपआ बोरा तऽ सीमेंटिए देने छै, अहूँके था छै, बुझल? लिअ तो ठेकेदारी पर हम आब काम करब, बुझलियै? ओ सीमेंटी सठा दिअ। हाँ। आ तकर बाद अहाँ ठीके पर काम करब। सीमेंट सर जायत तऽ अहाँ कोनो दोसरा मिस्त्री से काम करवा लेबै, प्लास्टर करवा लेबै। नहीं नहीं, अहाँ सबटा जेर से केलियै अहाँ, हम दोसर के थोड़ा भिड़ेबै। अच्छा। अहाँ ने सबटा केने छियै। अच्छा लिए चलू, हम खाना खा के आबै छी, चलू। चलू ने, ओतै खाना खायब, हम खाना घर पर देब। खाना बनि गेल छै। तऽ खा कऽ कनि जल्दी आउ। ठीक छै। 9 बाजि गेलै। ले जाओ। हमरा ओ सीमेंटी देखै छियै ने, हमरा एकदम टेंशन, हमरा जे बड़ा के छुबै छै टाइट भेल जाइ छै आब। हाँ ठीक छै, जाओ, लेकिन हाँ ओहि बकलवा के नहीं भेजो हमरा। ओकर बात हटो, बुझलियै? ओकरा बात के हम खा नहि राखू, हम अहाँ से सब बात केने छी, अहाँके हम देब। लिए चल। हम करायब काम, जल्दी आउ, 9 बाजि गेल छी। सब खानदान उठि कऽ चलि जेतौ तऽ हम जेबे नहि करबो काम करे ला। माय से तऽ तेज बेटा छै आ बेटा से तेज माय छै। चाहे छै माय की सीमेंट सब सधा लिए आ तब जाके हम दूसरा मिस्त्री से प्लास्टर करवा लेब, से तऽ हम हुए नहि देबो। काम करे हम जेबे नहि करबो कोनो कीमत पर। देखै में कते सुंदर लगै छै घर। की सपनों के घर बनेने रहियै, एक रति प्लास्टर के बिना ई बेकार लागि रहल छै। प्लास्टर वाला मिस्त्री एबे ने करियै, हम एलियै हमरा से मुंह लगा लेलकै। माय गेलै, माय के कहलकै आबै छियै, आब कए दिन भेलै एबे ने करै छै। यौ कतऽ के मिस्त्री छियै यौ? ए कतऽ के मिस्त्री छै ये? कहू ने कतऽ के छियै? वएह बच्चा लाल छियै ने। अच्छा बच्चा लाले छियै, लिए बच्चा के लिए तऽ हम लऽ कऽ आबै छियै ओकरा। नहि एक और की न की बात बजे लगै, हमरा पुतह my पुतह एबे ने केलै, तोरा पुतह हेतौ? एतै नहि, ओकर बाद एतै। अहाँ पकड़ू ने बौआ के, हम लऽ कऽ आबै छियै। ले तऽ जाही तऽ चट बैठा देतौ। की बना देतै चट बैठल अपने मन? अहाँ ऐठ नहि रुकू, देखियौ हम लऽ कऽ आबै छियै कि नहि। ई जे काम हमरा पुतह नहि भेलै से एकरा पुतह भए जेतै। मोटकी के तऽ एके फटका मारतै तही ने घुरि जेतै। अच्छा देखै छी केना के लए कऽ आबै छै, आब ही लए कऽ एतै नहि। हमर सीमेंट बर्बाद बर्बाद होइ छै, ओकरा ओहिना छोड़ि देबै? बर्बाद होइ लए छोड़ि देबै? कथी समझै छै अपने आपके? ये बच्चा लाल, ये बच्चा लाल, कोना छियै ये? अंगनोमे छै कि नहि छै? हाँ। आइए हमर सीमेंट बर्बाद होइ छै एक रति जाके प्लास्टर कर देबै तऽ की भए जायत अहाँके ऐ अखनी देख रहल छी हम करनी बसलिए साइड सामान छेबे कर रहल छै जैसे हम दूसरा साइड पर काम करे के लेल अहाँके नहि करे के रहे तऽ हमर काम के ठिका लेलिए किया अध किजुआ काम छोड़ के अहाँ दोसर के काम करऽ जेबै हमर सीमेंट बर्बाद होइ छै चलू ओतऽ सीमेंट के सटाउ बुझलियै नहि तऽ ठीक नहि हैत और एकटा बात कहै छी हमर सपनो के माहौल बनल छै बुझलियै ने चुपचाप चलू ओतऽ प्लास्टर करू अच्छा ठीक छै लिअ हम खाना उठा के आबै छी, चलू खाना आर खा के नहि नहि एलियै ने तऽ अहाँके केस करब हम याद राखब रामलाल आ रामलाल के माय तऽ कनि संतानियो छै लेकिन एकर कनि एक नंबर का खच्चर बदमाश छै कोन ठीक छै जाके थाना में केसो कए देतै एकर काम केनाइ जरूरी छै ए तेरी के माँ केना करबो जेबो काम करे ला बगैर केने तऽ की करबो दूसरा साइड पर जे लेबर सब आबि के बैठल छै की करियै हम आ एको सम्पम भेलै नहि भेल छै बचले छै काम जवाब ले तऽ जाइ छियौ तऽ आ की करबै जाइए पड़तै हमरा ई दैए टेंशन घरमे बुझली ने तोरा हम नहि कहै छलियौ जे हम ओहि मिस्त्रीसँ बात नहि करबै पार्टनर छै हमर दोस्त छियै आब ओना घुरि गेली एलै अखनी धरि एतै छाती हुआ नहि भेल हमर खौका ये माय एतै नहि ओकरा तऽ एहन झाड़ दए के आयल छै ने गिन गिनायल आबैत हेतै अहाँ देखैत रहू ने खाली जाइ छियै घरमे देखै छियै सीमंटी हमरा एकदम दिमाग हमर एकदमसँ गड़बड़ाइए हमरा देख कऽ हमरा एके पैसामे नहि आयल छै ओहि मिस्त्रीके तऽ हम ताकबो नहि करै कोनो कमी रहै मिस्त्री हँ ले तोरे आरके बना घर आ जाओ ए, नीक बात कहै छै तऽ केहन लगैया अहाँके बेटा के जाब हम ई ओकरा से ई बात करेलकै ताहि हमरा लगले छाल दोस्त रमण जी रमण जी कहाँ हो एलियै हाँ चलू चलू बेर भेलै चलू चल सिमेंट बड़ा उठा देन चल चलू बड़ा 9 बाजि गेल छै चलू चलू बेर भए गेलै कते रौद करै छै काम नहि होइत रहै छै आ सुनू माँ अहाँके बेटा आयत तऽ काम काज छोड़ि कऽ हम भागि जायब अहाँ गेलियै एहि दुआरे हम आबै छी जखन ओकरा हम देखब नहि जा देबै अहाँके अहाँ हम ओकरा जाइयो नहि देबै चलू ने काम करू ने जा। रौद भए जाइ छै काम नहि होइ छै उठा सिमेंट बड़ा उठ जो करा शोर करै छै यौ मित्र हमरा उठते बूढ़ा आदमी कनिया के बोलबै छै हड़बड़ बोला। नहि करू ना बोले बोले कनिया हे हाँ माय एना आबो ना असकर हमरा नहि उठे छै सेवेंटी बड़ा नहि उठैया रुकू आबै छी दहो ने एकरा माथा पर उठा कऽ बड़ा उठा ने घचू ने मिस्त्री हो अहूँके दाम नहि यऽ कहलहुँ एकटा लेबरो लए कऽ आयब तऽ अहाँके लेबरो नहि भेल एकटा लिअ ओकरा उठाउ रखा दै छियै हम सब प्राणी कर लेबै काम उठाउ माय ये कनि हाथ लगाउ उठाउ जोरसँ उठाउ लिअ हटू भेल कान से जा लेबरो के ना नहीं हम नहीं उठवा सकब लेबर रहते ना हाँ अपन दाना नहीं उठा के देते या जल्दी जल्दी यौ सबके काम होइ छै हमरा काम कर ओसरे पर राखू ने मिस्त्री एहिठाम ओसरे पर राखू ने सेटा उगैल लिअ तब काम करैमे बढ़िआँ हेतै एहिठाम राखू ले चलू आओर उठा देब हम चल चल